अपने देख रहल छी मैथिल पुनर्जागरण प्रकाश। आजुक ताजा समाचारक संग उपस्थित छी हम सुमित सौरभ। प्रस्तुत अछि आजुक मुख्य समाचार। ईरान इजरायल द्वारा युद्ध विरामक उल्लंघनक किछु देर बाद अमेरिकी राष्ट्रपति डोनाल्ड ट्रंप फेर सँ जनतब साझा कयलनि। ट्रूथ सोशल पर एकटा पोस्ट में ट्रंप लिखलनि जे इजरायल ईरान पर हमला नहि करत, सब विमान वापस घर घुमि के ईरान के दोस्ताना प्लेन वेव देत, केकरो कोनो नुकसान नहि होयत, युद्ध विराम लागू अछि। काल्हि मंगल के नीतीश सरकारक कैबिनेट बैसार में कतेको पैघ फैसला लेल गेल। एहि में राज्यक ग्रामीण क्षेत्र में गरीब परिवारक बेटी के विवाह समारोह लेल सब पंचायत में विवाह हॉल बनेबाक निर्णय लेल गेल अछि। सरकार काल्हि कैबिनेट बैसार में एकरा लेल मुख्यमंत्री कन्या विवाह मंडप योजना के मंजूरी दऽ देलक अछि। एकर अलावा कैबिनेट बैसार में निर्णय लेल गेल जे दीदी की रसोई में 40 रुपया के बदला 20 रुपया प्रति थाली में भोजन उपलब्ध कराओल जायत। पश्चिम एशिया में बढ़ैत तनावक बीच एयर इंडिया मंगल दिन घोषणा कयलक कि ओ धीरे धीरे मध्य पूर्व आ यूरोप लेल अपन उड़ान फेर सँ शुरू कऽ रहल अछि। किछु क्षेत्र में हवाई क्षेत्र केर फेर सँ खोलल गेल अछि। बिहारक पूर्व मुख्यमंत्री लालू यादव केर फेर सँ राष्ट्रीय जनता दलक राष्ट्रीय अध्यक्ष बननाय निश्चित मानल जा रहल अछि। एहन में भाजपा नेता आ केंद्रीय मंत्री नित्यानंद राय मंगल दिन लालू यादव पर कटाक्ष करैत कहलनि जे 13म बेर राजदक अध्यक्ष बनला सँ लालू यादव पार्टी के 13वीं पूरा कऽ देलनि। केंद्र सरकार बिहार में परमाणु ऊर्जा संयंत्रक स्थापना के मंजूरी दऽ देलक अछि। केंद्रीय ऊर्जा मंत्री मनोहर लाल खट्टर पटना में पूर्वी क्षेत्रीय बैसारक बाद एहि बातक घोषणा कयलनि। वित्त मंत्री निर्मला सीतारमण मंगल दिन वैश्विक मंदी के बावजूद कुल निर्यात में 825 अरब डॉलरक रिकॉर्ड उच्च कारोबार धरि पहुंचाबय लेल भारतीय निर्यातकक प्रशंसा कयलनि। अदानी ग्रुपक अध्यक्ष गौतम अदानी मंगल दिन कहलनि जे लगातार जांचक बावजूद समूह कहियो पाछू नहि हटल, बल्कि हम सब साबित कऽ देलहुं जे सच्चा नेतृत्व रौद में नहि, संकटक आगि में गढ़ल जाइत अछि। बेनीपुर विधानसभा क्षेत्रक विभिन्न बूथ सब पर भारतीय जनसंघक संस्थापक अध्यक्ष आर एक देश में दू विधान, दू प्रधान आ दू निशान नहीं चलत केर उद्घोषक डॉक्टर श्यामा प्रसाद मुखर्जी केर बलिदान दिवस पर हुनकर तैल चित्र पर पुष्पांजलि अर्पित कय हुनका श्रद्धांजलि देल गेल। ललित नारायण मिथिला विश्वविद्यालयक कुलपति प्रोफेसर संजय कुमार चौधरी मंगल दिन विद्यापति सेवा संस्थानक तत्वावधान में हुनक 3 वर्षीय कार्यकालक सफल पूर्वार्ध पूरा होयबाक उपलक्ष्य में आयोजित अभिनंदन समारोह में कहलनि जे ललित नारायण मिथिला विश्वविद्यालय में शैक्षणिक विकासक असीमित संभावना उपलब्ध अछि। आबे वाला समय मिथिला विश्वविद्यालय केर होयत आ एकर सर्वांगीण विकासक दरबज्जा चारू दिशा में खुजत। असम में विश्व प्रसिद्ध अम्बुवासी मेला के तेसर दिन आइ सेहो कामाख्या धाम में आस्था, प्रकृति आ जन समुदायक अद्भुत संगम देखल गेल। स्थानीय संत स्वामी परमानंद गिरी कहलनि जे अम्बुवासी के समय वर्षा भेनाइ देवी के आशीर्वाद मानल जाइत अछि। विस्तृत समाचार पढ़े के लेल फॉलो करू वेबसाइट mppdainik.com, WhatsApp channel, X handle, Facebook page और फेसबुक प्रोफाइल। एही के संग आजुक मुख्य समाचार समाप्त भेल। अनुमति देल जाय। नमस्कार। जय मिथिला, जय मैथिली। मैथिली।